जब जाने छलखिन जे बेटा एहन छलै तऽ कला हमरा जिंदगी के बर्बाद केलखिन कला है के जानै बर्बाद छै केलियौ? के जानै छलै के के नहि जानै जानै छै छलै हिनकर बा बेटा छियन ई जाने छथिन जे हमर बेटा सती सावित्री छै लेकिन ई नहि पता छलनि जे बेटा हे, कुल हसाउन हमर बेटा छै ने तऽ हम समझा लेबै जकरा मन तकरा से बतिया तोरा से मतलब हैं हमरा मतलब केना नहि और नहीं ते आँय? हम अहाँके बाउ छी हाँ, समझ तऽ बाउ गेलियै? छै तऽ बाउ बनि के रह। बाउ छी तऽ बाउ किया कहाँ बनि की के करै छै नहि करै छै ऑफिस के फोन आबै छै काम के फोन आबै छै अच्छा। दोस्त यार के फोन आबै छै रहब? हम एते बेवकूफ नहि छियै जे हमरा बेवकूफ नहि समझ में नहि आबै छै जे मर्दवा के फोन आबै छै कि मौगी के फोन आबै उहे छै। चलते हम रात के सुतल रहै छी तऽ भरि रात मोबाइल चेक करते रहै छी जे केकर फोन आबै छै नहि आबै है मैसेज हैं? मैसेज में देखलो हन लिखल मैसेज में आँय? आबै है तै आर तोरा दुआरे। कोनो काम धंधा नहि होत नहि देखत रहै छी जे केकरा फोन करे केकरा मैसेज करे एक है पत्नी के ना घर के साथ साथ ओकरा पति के ख्याल रखे नहि ओकर अधिकार रहै छै सबसे पहिले ओकर पति के अथी केने रहै छै कथी तू कदर करबी ये हम नहि घर में बैसे छौ तू हमरा कमा के लगता बुझबो हम कदर कमा करै छी कमा ला के मर्दवा नहीं बाहर जाइ छै बाहर कमाय अहाँ ला जेबै के तऽ नहि जाइ छड़ी छै? मौगी से बतियेबै आँय जब छड़ी मौगी करे के रहता बियाह किया केलिए हमरा जे मन में त से हम करबे एना हम किया जेना मन करबै? हेतै ना हमरा आँय? हमर जिंदगी खराब करबै हाँ जिंदगी खराब करके बड़का जिंदगी वाली नहीं चलि बड़का जिंदगी वाला नहीं। हमेशा शक के बीमारी तोरा दिमाग में घुसल रहो ना तो बाहर से हटा ले दिमाग में से निकल हमरा देलियो हम सोच के बीमारी नहीं धैने छ तोरा हम कोनो अहाँ चीज- करै छियै ओहन काम तोरा हम कोनो चीज के कमी दै छियो कोनो चीज के अहाँ जे कमी- कहै छी सब कुछ पूर्ति करै छियो अच्छा। तकर बाद हम कुछो करी ओइसे तोरा कोनो मतलब हमरा नहीं नहीं चाही किछु हमरा किछो नहीं चाही लेकिन अहाँ गलत नहीं करबै ठीक छै। अहाँ के गलत नहीं तोरा करऽ कथी देब। चाही हम चाही हाँ, हाँ, अहाँ हमरा ठीक हम ठार छु ले ठार छु ले ठाढ़ की? हाँ। आब अखन सब काम काज पर जेबे नहि करबै अखनी सब हर बात उठि के लगना मे छोड़ि दियौ काम काज ए तू के लागल रहै छै हमरा बेटा पे एते हम लागल रहै छी हाँ? आँय? ग- जब एहन रहे अहाँके बेटा अहाँ जोड़ै छलियै तऽ कले बियाह केलियै बेटाके छोड़ि दैतियै 10 गो से मुँह मारिते रहै 10 गो पर आँय हमर जिंदगी खराब एते केलियै। हमरा बेटा के तू समझ लेली कथी समझ लेली हमर बेटा देखा खराब दो, छै, देखा आ तोरा दो, बढ़ियां छी। देखा दो आ सारा सारा रात मौगी छोड़ के मैसेज आबैत रहैया मोबाइल पर कहियो हमरा बतियाइत बेटा के उ रहै बात छै। नहि छियै अहाँ कहने नहीं तू आग लगाबै छी हमरा घर में। हाँ हमरा आगि शौक लगौनिया छै नहि हमरा तऽ। शौक छै जे हम अपना सैं के कलंक दियै हमरा शौक छै जे हम दुनिया में अपना सैं के घिनाइयै है ना तू हमरा बेटा के कलंक जोड़ै छी सेटा कलंक घिनौनिया हम कलंक जोड़ै तू छी। घिनौनिया आ गाँव- चलि एली हमरा घर में हाँ हम कलंक जोड़ै छी आ गांव घर के लोग जे समाद कहै छै हाँ। जे फलानी में मौगी संग फसल छै फलाना में मौगी ओहे ना के गाँव घर के गाँव के लोग बजे हो गे लोग के नहि नहि देखै बाजै के छै? सार बजे हो के बजे कर के बजाना नहि हमरा सामने में बाजै कहीं छै? ना बजेला एक राति के हम पूजा कहतै? करे ला निकलै छी तऽ हमरा 12 गो के मौगी कहलको समाद तकर कहै ना कहत हमरा ना कथी कतौ छुपै नहि छै सच्चाई बात एक ने एक दिन सामने अयबे टा कर छुपै- है ना इएह अयबे टा टा करत। बुझै छै हाँ हम नहि देखै छियै बेटा हमर नीक छै कि अदला छै हाँ ए, अहाँ तऽ बुझते ए, ए, रहबै, हम दिने कथी- नहि रहिते कथी- है हरदम छोड़ा सब लगल रहै छै हर हर रहै। कर कर लागल रहै छै हमरा जिए देबा घर में कि नहीं जी देबा कि मर जाइए हम आ हीरो तो ए तो कथी मर ला जाने मर कहत हम अखने फसली लगा के मर जाइ छै बनेरी हे, लगा के जेबै हम लग लगा के फसली लगा के मर जेबै मर जेबै कर दो फंसी लगा के तब ई हार बन के रहते मसमात बन के ना तब एकरा निक लगतै एकरे खातिर हमर बेटा जान हत्या करते तऽ तोरा से हमरा की हेतै गे हे तऽ एकरा कथी छै एकरा कथी छै आँय? हैं ई तऽ चलि जेतै दोसर बियाह कऽ लेतै बेटा हमर जेतै ना हाँ बेटा हिनकर जेतै तऽ नमरा के रखने छथिन ओरे से आ रखथिन नमरा हे। के जब एतनी नमराबै के छलन तऽ हमर जिंदगी किया खराब केलखिन हे कथी किया खराब केलखिन हमर कथी जिंदगी खराब केने आँय? हैं किए कथी नहि तोरा शौक शौक बारह पूरा में ले छड़ी छौ मौगी अखनो बेटा बतियाइ छनि आँय केकरा सँ छड़ी मौगी से तोरो ओहि टोल पर भेड़ जाके हमर रहैत मौगी सब हेतौ फसल छनि। तोहर मामा रहैत हेतौ नहि रहैत तोहर हैं? पुरखा सब खानदान रहैत हेतौ हमरा खानदान में ई बात सब नहि छै नहि हिनकर खानदान बेसी हाँ। सैतल छनि नहि छै बेसी हमरा सैतल खानदान। छनि। तें जाइ देखऽ छनि कनिया। पोखरि महार पर ओहि मौगी ए, सब- ए। मारि के बेसी फाजिल बात नहि बोल हमरा खानदान दिस नहि जा खानदान दिस नहि जा किया नहि जइबेन? बुझल ना किया नहि जइबेन आँय? बाबू बेटा के दोस्तो साथ यार से समझा। बतियाइ छै तकरा हमेशा खाली मोबाइल चेक करत रहता हे। हट घड़ी मोबाइल के चेक करत रह रे आइ काल्हि के जनानी के सबके बीमारी धऽ तऽ लेने शक के बीमारी तऽ सबके समझा दह। बीमारी। नहि तऽ हाँ, एक दिन हमरा कपार बेसी फाड़ि देबै शौक सीधे छै। शक के हमरा बीमारी सब बेसी हम शौक के बीमारी छै आ उ बड़ सीनिक छै देखऽ कनिया अगर हमरा बेटा में एब छै समझा बुझा कऽ कहब बुझल ना एकटा बात एक हमरा बेटा में कोनो एब अछि नहि कोई टोल पर भौजाइ छै तऽ उ गप नहि करता करतै नहि कोई दीदी छै नहि, गप नहि हाँ, करता हमर करतै बेटा गप। आवारा भए एते गेलै मरदाबा खराब भए गप गेलै। करै छै तऽ आओर तोरे मरदाबा के कहाँ खानदान में तोहर भाय के और देखलो मरदाबा के कहाँ हेबी करै छै घर के औरत देखने रखै तऽ छै अहाँ सब हेबै जे ओरे से अहाँके बेटा बिगड़ल यऽ तब ने एखनो बिगड़ल यऽ घर में मौगी रहतै से फाजिल मरदाबा बात नहि बोल घर के बिगाड़ दहक बिगाड़ दहक घर के हे ई नाश कए देलकै हमरा घर के नटिनिया कहलकै। फटिनिया नहि तऽ घर के बिगाड़ के ई नाश कए देलक घिना के हमरा छोड़ि देलक एना जे दुनूटा लड़तै आँय कोनो कोनो बात तोही जे हमरा कहबक जे बुढ़बा फलाँ ठाम देखलियौ गप करैत एना करै छी ओना करै छी तऽ दुनू आदमीमे झगड़ा हेतै हेतै झगड़ा ना। हेतै अन्तमे की हेतै या तऽ तू फसरी लगा लेबै हम तू लगा लेबै मरबह। आँय ई एना हर हर खट खट कर से कल हमर बेटे फांसी लटक के चलि जाए दुनिया से, एकरा से की हेतै हमरा? तोरा विश्वास छै जे हमर बेटा ना, हमरा बेटा के विश्वास नहीं है, हमर बेटा खराब। हम दोसर के बेटा के दुसै छियै आ ई मोगिया हमरा बेटा के दुसै। हाँ। आँय एकरा पुतहु कोई- नहि काल आबि गेल घर में। कोई कान भरना छै एकरा अपना घर के नाश करे ला। अरे के भरै छते? माय भरै छते, हाँ। भौजाइ भरै छते, भाइ मामी भरैत हेतै, आँय? मौसी भरैत हेतै, बहिन भरैत हेतै, हमरा घर के देख नहि सकै छै लोक। देखै छी छौड़ा कतऽ गेलै तामस। देखऽ तऽ एकरा कोना गेल। बुझा केहन जमाना आबि गेलै हँ, दिन दुनिया ठीके कहै छै खराब भऽ गेलै। आ जकरा घरमे बहु बेटी रहतै से सब ओना करतै? आँ बुझा मंगला बौआ। हाँ भौजी, की कतऽ जाइ छलियै? कतऽ जायब, अपन दिन दुनियामे जाइ छी, कतऽ जायब? आँय, जाइ छी ओनहिए टोला तरफ। टोला तरफ? हाँ। बुझा मतलब टोलामे अहाँके जाइके कोन जरूरी? आँय? ये मरद पुरुष छियै तऽ घूमे फिरे ला नहि जेबै, मौगी छै जे घरमे बैसल रहियै? से हम बुझलहुँ, अहाँके बात बुझै छी। हाँ। मौगी भऽ कऽ नहि लोक बैठल रहै छै मर्द घरमे, घूमते फिरते नहि तऽ काम केना चलतै? हाँ। लेकिन जे छै तऽ एते सुन्दर कनिया यऽ घरमे, लेकिन दोसरा जरे अहाँ किया बात विचार करत रहै छी? है, अहाँ पगला गेलियै कि दिमाग में खराब भऽ गेलियै? बुझा कहाँ उल्टा सीधा पगला बात हमेशा गेलियै? बजैत रहै छी। हाँ? अहाँके हम ओहो दिना देखलहुँ रह खेतमे बात करत, लेकिन नहि टोकलहुँ, हम चलि गेलहुँ। कथी देखले खेत में बात कर? अपने छी सब कर्म के भर तो दोसर के हम बदनाम करै छियै? अहें सब जाके हमरा बहू के सिखा देल, उल्टा पुल्टा बात सब कह देल। हमर बहू हमरा से झगड़ा लड़ाई करत रहे आ मोबाइल हमेशा चेक करत रहिए। हमरा एखन कनिया हमरा भेटो नहि भेल, हम कैला जायब कनिया के कहै लेल कोनो कनिया बात? भेटो नहि भेल अहाँके करै ओ दिन नहि टोकलहुँ, मौगी छलै ताहि दुआरे। हाँ। अरे बाद में मिलते ना अकेला में बौआ तऽ हम कहबै। आ लेकिन अकेले में कहलहुँ बौआ। तऽ अहाँके नहि गेल भरि दे। किया नहि लगतै ककरो? अहाँके जे कहब गलत छी तऽ अहाँ बजबै कि नहि बजबै? गलत रहबै तऽ गलत कहबै, नहि से गलत गलत कहबै, रहबै तऽ किया गलत गलत कहबै? आँय? सब करम से अपने रहते भरल, हम अपने कोन घर में करम पूरा से खानदान में सब भरल है, कर हमरा दूसरे तरह से देखलियै, करता हमेशा। हमरा खानदान पर फिर नहि कथी जा देख लेती? सकलियै। कथी देख लेत? कथी देख लेत? नहीं इनको के है कना अति उल्टा सीधा छोटी मुंह बड़ी बात करे है कन। तऽ की गलत हाँ? देखब तऽ नहि कहब। कथी गलत देखे केना सते? कथी गलत हम कथी का कथी गलत केली केना सते? मौगी जरा अहाँ बतियाइ छलियै। मौगी जरे बतियाइ छी। ओ कनिया नहि यऽ, कनिया कते सुन्दर यऽ कन। आ बतियेबे करब तऽ की करबै यहाँ? की करब हम? बतियेबै जे मन है से की करबै। करब? जाउ ने, अहाँके मट्टी में मिलत इज्जत कि हमर सबके मिलत? माटी में मिल आँय, हमरा ओहिसँ ये हमरा दी हो रानी एलै, पंचायती आयल हन, ओके पंचायती करे ला। ये कर जाउ, जाउ। घुट्टी मौगी के घुट्टी में बुझ रहै एखन। हैया बुद्धि नहि रखब तऽ कथी? दिन जमाना खराब छै, बुद्धि नहि रखब तऽ बगैर बुद्धि के चलब। हाँ तऽ बुद्धि अपना पास रखू, दोसर के नहि बुद्धि दियौ। अपने नहि रखब तऽ अहाँ बाँटब गन? अहाँके बुद्धि बाँटब पाँच गन। हाथ के छै तऽ अहाँके बुद्धि भगवान आइ बाजि लेली जे बाजि लेली, आइ के बाद ई सब बात ई भाषा सब निकालब जे कह देबै, हमरा से बुरा कोई नहि होता अहाँके। कोई बात नहीं, अहाँके हम टोकबो नहि करब, जहाँ टोकबो जे नहि मन से करब, करब। कहे नहि। उड़ाओ चाहे लुटाओ गन, हमरा कोन जरूरी देलक हँ? नीक बात कहला से खराब भऽ जाइ छै कन। एहन नहि देखलहुँ दिन दुनिया में जे बहु के रहते हुआ दोसरा मौगी छोड़े लग मुँह मारे ला जेतै। दूर जो, एहन के तऽ थूक धऽ देतै। जाइ छी आइ राय की छाई कऽ देबै आइ की घंटी बुढ़वा के जे बेटा है मंगला हमरा घरवाली से चोरी छुप के बात कर फोन पर। की भेलै रे, एते बड़बड़ाइत किया जाइ छै बुआ? बड़बड़ाइत अपना बेटा के सैत ल, नहीं तो उनसे दून कऽ देबो हम, बेटा के कत्ल कर देबा, कत्ल हम गोली मार देबा बेटा के। तो ध्यान रखिया, तोहर बेटा हमरा घरवाली से बात करे छ फोन पर। ए कहलकै कि झोरी में रुपैआ ने आ सौंसे गाम में ढिंढोरा पीटने फिर रुपैआ वाला छी रे। बंदूक देखने छी आ तोरा लग बंदूक छौ आ हमरा लग नहि छै। ऐसा तेहन के कंठ में लगेबो ना जे ऐ नहि कयल हेतौ, मरिए ए, जेबे। ज्यादा उड़ा मत, बुझला कि नहीं? लगन हम आगे आगे बढ़ गए ना तो उनसे दून कऽ देबो हम। है, हमर बेटा तोरा घर में घुसि गेलौ आ हमरा तोरा घर में घुसलौ या हमरा कन्या से किया बात करे छ फोन पर? हम कन्या के चार चोर के मार मारबे के लिए हन, बेटा के सैत ल आ नहीं सतबा तो सोच लिह बहुत बुरा हेता। फिर बाद में नहीं कहिया कि हमरा बेटा के दी के लखन। चुप, तोरा कन्या से हमर बेटा रे अपन कन्या के मुँह देखलियै आँय? सार बियाह नहि होइ छलौ या आँय तऽ बाप करियकबी से गला में अरे बान्हि देलकै। केहनो है, आँय? केहनो है हमरा हमर पुतहु बहू, सन। केहनो है। हमर बेटा आ तोरा कन्या ओहने कनिक से बात करे छ तो बेटा खच्चर कहीं के नहीं तन। किया बात करे छ? अपना बेटा किया नहीं सैते छ? गामा बने छ गाँव में गामा है, गिरी गिरी निकाल देबा तोरा। कहि हम। देलियौ बौआ, मुँह के सम्हारि गामा कऽ नहि बात बनऽ। कयल कर, बुझली ना रे? हमरा बेटा सन ककर बेटा हेतै रे? ककर बेटा हेतै? बड़ा दूध से धू के लान छक ना, दूध से हाँ। धो के लाई हिनका बौ हे, हमरा सन के बेटा हे। केकर हेतै? ओतऽ कहलकै कि गाय वाला दूसल के साँढ़ वाला के हैं बहू के बान्हि कऽ राख, बहू के बान्हि कऽ राख। हमर हमर तू बेटा अपना बेटा के चावासी देन छक। चावस हमर बेटा चावासी देन छक। हमर बेटा ओहन नहि अछि। नहीं है, नहीं अछि। नहीं है, नहि, जे करक हेतौ कऽ लिहे। अच्छा नहीं आना चाहबै छियै। जाहि दिन सब पकड़ि लेलियै हाँ तो सोच लिह, तब कहिए कि नहीं हमरा मनसुखा नहीं कहलक रहे। सोचतै कथी रौ, कथी समझा दै सोचतै? छियै ना, हैं? समझा दै छियै ना। हमरा बेटा एगो के केस तऽ भेलै हमरा हाफ मर्डर के। हाँ। आइ फुल मर्डर तोरा बेटा के कऽ देबौ। ए, कान झेल लेबै, का तो एगो बचि झेलते गेला। छियै, दूसरो बचि झेल लेबै। गेला तो। झेल लेबै, नहि समझेबै तऽ बेटा के झेल लेबै हम। एहन बात किया बजलक? हमरा बेटा पर तऽ अपना गर्व अछि, लेकिन आब बजलैए तऽ जरूर कोनो बात तऽ हेतै। अच्छा देखै छियै, जाइ छियै पहिने बेटासँ पुछबै, बेटासँ पुछबै जे आखिर बात की छै। आँय, हम बुझै छियै बात गलत हेतै, बात तऽ गलत हेबे करतै, तऽ हम बुझै छियै, लेकिन तैयो एक बेर जे छै से पुछनाइ। आ जँ बेटा कहि देलकै बाबू कोनो बात नहि छै, तऽ सारके छोड़बै नहि, सारके नहि छोड़बै। तू जे हमरा बियाह करेलही तोरा रतौनी धैने रहौ, सुझलौ रहे नहि? आँय, गारि नहि दिए तऽ की करियौ, की करियौ गे? आँय मौसी, तू नहि छै, तू काल छै हमरा लेल। जब तोरा पता रहो ई बात जे ओ 12 गो मौगी छौरीमे रहै छै, तब तू हमर बियाह किया करैले? तू तऽ हमरा गर्दनमे छुरी लगा देले। आँय, जे छुरी लगा देले 12 गो मौगी छौरी पर के कहाँ मुँह गेलै मारले माय? फिरै छै मर्दबा से। आ तऽ तब कथी मुनसा सैतल छै? ओ कले खेधाउ सामान खिलाफ कले हमर प्रचार क दही। पर्चा एतने रहि गेल हन आब। ए उहे मौसिया मौसा तोर माय भैंस तऽ घर फोड़ने हो तऽ बिगाड़ने हो। हमर मौसा मौसी नहि फोड़ने छै। हाँ। ओ हमर मौसी धोछिया जे छै ने, हाँ। तकरा आँखि में ने डिम्मा बहार भेल तऽ रहे। आब निकल गेल ने डिम्मा? डिम्मा। आब सटक तोरा गेल ने डिम्मा? सन के सिया हमरा कऽ देलकै। चलि जो ने, देखी ना दुनिया ए, बहुत तोरा बड़ा है। सनी करका झोरका रहते रहे तऽ तऽ चलते देखी रहे। ना बहुत बड़का हैं? दुनिया है। किया जेबै रे? कैला नहीं? किया जेबै? कैला नहीं? हम आन खानदान के बेटी नहीं छियै। हाँ। जे तऽ 12 गो घर में तऽ हम कैला सिया लटलट नहीं करै छी? कैला फोन कऽ के फन्ना के कहै छी, कहबो चिन्ना के नहि, कहै छी? कहबो नहि। हैं? हमर जिंदगी तबाह करा देलक। जिंदगी हैं? तबाह जे तोरा करा सन के मर्दावा से हमरा बियाह हमर करा लाइफ देलक। है, हम जेना मन है तेना जीबै, अच्छा। जेना मन है तेना रहबै, कोइ ने हमरा कुछ कहि तोरा सकैए। लाइफ छौ, हमर लाइफ नहि छै। नहि। हमरो जेना मन हेतै तेना तोरा सीधा कयने रहबै। तऽ कर सीधा। सीधा कर, कयने कहीं रहबै। तोरे ने हम सीधा कऽ बतिया, दियौ। तू बतिया छोड़ी बतियेबै। आब एगो ने 10 गो छोड़ी मगे हम घर में आब ढुकेबो। आनबी। बाहर में मिलल नहीं जेब, अंदर में ढुकेबो। तू यार। हाँ, तू देखी तोरा तू। देह में अगर ताकत छौ तो आन के देखा। हाँ, तऽ आउ नहि तऽ की। आ ओ पोखर मार पर जो मौगी बतियाइ छौ, हाँ। ओइ मौगी के तऽ देखैत रह, साँझ में नहि पिछड़ली तऽ फेर। हाँ, तऽ जो ने पिछड़ा दी है, पिछड़ा दी है कि ओकर मौगी के से तोरा छोड़ि देतौ, धऽ के तोरा कुटि देतौ बढ़िया तरीका से। जाइ छियै कनि ओनो घूरि फुरि कऽ देखबै, सबटा बैल उजाड़ि दै छै लोग, माल बकरी धए दै छै। काकी। हाँ। कहाँ जाइ छथिन एने? खेत दिस जाइ छै लोग, बकरी पर धए दै छै, उजाड़ऽ लगै छै। जाइ छियै कनि ओना देखबै। की बात? कहलियनि की हाँ। जे हिनकर बेटा जे दोसर छौरी मौगी से बतियाइ छै से शोभा दै छौ ने कोनो? तोरे बेटा करैत हेतौ छौरी मौगी से गप, तोरे घर वाला करैत हेतौ, तोर खानदान भऽ के करैत हेतौ, हमर बेटा जिंदगी में नहि। कोइ कहै छै जे हमर बाल बच्चा खराब छै, नीक बात कहला से हमरे खानदान पर चलि गेलै। अलका आँखि के बेटा के मतलब नहि छै। दूसऽ। हम दूसलियै नहि, हम आँखि से खुद देखलियै तऽ हम दूसै छी कथी? ए, खूब आँखि से तू देखले। नहि भेलियै, हिनकर खानदान होतन ओहन जे बेटा ओहन छै, जड़े से छिप तोरे देखै छै। बेटा हेतौ खानदान में बुझलखिन ने? खराब, हमर हमर बेटा सुखा जिंदगी में बहू नहि। जे जाइ छल बतियाय ला जखन तखन राति दिन मुँह मारने घुरै छै, ओहन मुँह कनिया के मारने छोड़ि कऽ। फुरे। लेकिन तो ई कहै छला छै जे एहन खराब। बात बजि गेलै, आइ दोसर कोइ रहतै तऽ रोड पर छचकैबतियै, हम हमरा नहि चिन्हली। आहो, तऽ हमहूँ तऽ चिन्हलियै हिनकर। कहलकै जे हमहूँ कनि गलती हमरा छै जे हिनकर बेटा के देखलियै हन ने, ताहि दुआरे हम टोकि देलियै ताहि दुआरे। तोरा हम बेटा से सहे वाला घर वाला से छियै। हमर बेटा नीके छै, बुझली ने? अच्छा, बड़ नीक छै तऽ एक दिन नाक जे कटत ने तखन ए, पता चलत नीक छै। कभी ना हमर बेटा हमर नाक घरवला कटेतौ, के तोरे पता बेटा होतै। नाक कटेतौ, तोर हाँ, तऽ घर वाला पता नाक होतै। कटेतौ। एहन कहीं भेल हन? बाप रे, धोछिया माथा पर चढ़ा के बेटा के रखि लेने छै, सर पर चढ़ा के नचबै छै बेटो के, अपनो नाचि रहल छै। आ उनटा ले हमरे कहि देलकै तोहर सैं छौ, तोहर बेटा छौ एहन। हमरा सबके कोइ कहत? आउ। मंगल रे बौआ, कतऽ गेली सब? कन केला हल्ला करै छथिन? बौआ खाना खेलकै? खाना खेलकै या नहि खेलकै हम की जाना गेलियै। खाओ कि मरो कि जरो कि कतौ जाओ, ओहिसँ हमरा कोन मतलब यऽ? एना किया बजै छौ? किया नहि? एना किया बजै छौ? किया नहि बजतै? आँय, जैसे कि अपना बहू ला टेंशन नहीं रहते, अपना परिवार ला टेंशन नहीं रहते, उसे मरे नहीं जाओ। जब अच्छा है हमरा अच्छा है, जब 12 गो छोरी मग से बतियेबे करते, 12 गो छोरी मग लग जेबे करते, है। तो ओइसे हमरा कोन मतलब? दिमाग खराब भऽ गेला। हमर दिमाग दिमाग खराब। नहीं, हिनकरा सबके दिमाग खराब भऽ गेलनि हन, हमर दिमाग सही छै। जे हमर दिमाग सही छै। हमरा कथी बात बुद्धि सिखबै छथिन? तोरे सन सन जनानी जे छै ने, नीको मरद के खराब बना दै छै। हाँ, कियाकि हमर दिमाग घसकि गेलै हन, हम पागल भऽ गेलियै हन, है ना? आब हमर दिमाग नहि काज। चल। कथी देखलक हमरा बेटा में? कथी देखलक? कथी देखी? आँय? सौंसे गाँव के लोक बेवकूफ छै? आँय, सब पागले छै। एक तऽ हम पागल भऽ गेलियै घरमे जखन से एलियनि तखन से, है ना? हिनकर बेटा जे करि रहल छनि गाँव घरमे से सब लोक जनै छनि, बुझलखिन? हमरो समाद अबै छै। ओतने नहि, रातिके जब सुतल रहै छै तऽ ओन्नेसँ मौगी मैसेज करैत रहै छै, फोन करैत रहै छै, आ जखनी हमर आवाज सुनै छै तऽ काटि दै छै। हमरा पागल समझने छथिन? कोन एहन पागल मौगी हेतै जे अपना से के कहतै कि जे झूठ फूस के दोसर छोरी मौगी की सब एकरा पछा लगल छै? तऽ अंगना में सबके पागल बनाते पागल छै ई। हाँ। ए, पागल से नहि लागल। दऽ पागल खाना मकर समझलियै? अहाँ सब नीक छी, अहाँ सब नीक छी। तोरा गोटे दिन आयब आ रांची में भरना करबो। कोई बात पागल भए एहन गेला नहि तू। हुए जे बेटा के चालि देख के ना ए। अपने भरना सब लागि जाऊ, है ना? अपने चलि जाऊ। आ तोहर चालि बोली सुन के हमरा आर के पागल। अरे शांत रह ना तू, अपना आँखि से देखलक किछो? से पूछल। हम कथी मर्दवा के पीछे पीछे जाइए? हम तऽ आँखिसँ ई देखै छियै जे मौगीके मैसेज अबै छै, मौगीके फोन आबै छै, मौगी बतियाइत हम नहि सुनलियै, नम्बर देखलियै। हमर आवाज सुनि कऽ मौगी कटै किया छै फोन? काटै किया छै फोन? मौगी बजै किया नहि छै? जा भीतर जा। हैं? भीतर जा। भीतर जा? कथी भीतर जा? इएह टा बुझै छै। की भेलै? कथी के मजमा लागल है? कथी के मेला लागल है? आँय? ई जे हम सुनै छियौ, हैं, की बात छै? ओ ओनाहिते कहै है। एकर कैला एकर बात में तू अबै छखन? झूठो के तू कथी अच्छा करै छह? हमरा एकटा बात कह, अखन एलियो ये घरमे तऽ मौगी के देखलियो ये बड़बड़ाइत, पुछलियो तोरा समझ एते बात बजलक ये। यदि बात बौआ किछु नहि छै तऽ उ जे छौ, की नाम छै ओहि छौड़ाके? मनसुखा। मनसुखा। हाँ। ओकर कनिया संगे तोरा की लटा पटा छौ? बुझाए कि मनसुखा कहि देलकै हमरा बाबूके सबटा बात। ओकरे बहू से तऽ छियै हम फसल, हे, लेकिन ओकरा मना कऽ देले मौगी। रे, कथी बुड़बुड़ाइ छल? हैं? जै सारके खायके औकाति नहि आ से हमरा रोड पर घेर कऽ, हैं, जेना लगै छल हमरा कंठ चापि देत, हैं? मंगला रे। आ हमरा कहै छल जे हमरा मौगी संगे जे लटा पटा करै छ। जाबत तोरो कोनो गलती कोनो बात नहि छै तऽ ई बारम्बार के एते अंगनामे झंडेट उठबै छै लवन? बाबू, गलती गलती छै बाबू। गलती गलती छै? छै, हाँ। के? की गलती छै? मनसुखा के बहू से हम बतियाइ छियै। कोन जरूरी? ओकरा घरवाला से ओकरा बतिया के कोन जरूरी? बाप रे बाप, आगि लगा देलकै। सुन लेलियै ना? हे, सुन ओना नहि लेलियै ना? हो जी, आँय? देह पर। आब रांची के भेज दियौ हमरा पागल खाना मे के, आब भर्ती कऽ दियौ। आँय, आब कबूल केलक ना अपना मुँह से? तू तऽ वएह कंसो में रहै कथी छी। कंसो में? पूछो अपना बेटा के, हम पूछै छी। अच्छा। हे एम्हर आबा, एम्हर आबा। कथी? एम्हर आबा। अहाँके बेटा छी, हमरो घर हे, एम्हर आबा। जीवन साथी छी। एम्हर आबा ना। कथी न? जब बात खुजि गेलैया तऽ कनि नरम भऽ कऽ बाजऽ। हम किया नरम है? लबर लबर नहीं करथिन। लबर लबर नहि करै। की करबो? भरि गाम घिनेबऽ तू? जब जाने छलखिन जे बेटा एहन छलै तऽ कला हमरा जिंदगी के बर्बाद केलखिन कला। हे, कोन के कोन जानै बर्बाद छै? केलियौ? के जानै छलै? के के नहि जानै जानै छलै? छै? हिनकर बा बेटा छियनि, ई जानै छथिन जे हमर बेटा सती सावित्री छै, लेकिन ई नहि पता छलनि जे बेटा हे, कुलहसाउन छै। हमर बेटा छै ने तऽ हम समझा लेबै, चुपचाप घर कथी देखू। समझा जो रे लेबै? बौआ, की कथी कऽ समझा रहल लेबै? छै? आँय? हे रे, बेटा रे, छै। ओकरासँ जे छै, हैं, खराब छौ तोहर कनिया रे, की लागल छै? हैं, आइ एकटा कहलकौ या काल्हि दूटा कहतौ, कतौ माय बापके इज्जत प्रतिष्ठा रहतौ? कौन हो मंगला रे, जन्मेलियो कनियो इज्जत बचा हमरा आर के। और मन कते दिन बढ़ैतिन जीवैया? और मन बढ़ैतिन हमर बेटा एतेक पागल। अ तो चुप। हमर बेटा एतेक पगड़ी लऽ कऽ चलै। चुप भेला। चढ़ जो तू। सिक्का पर नहि चढ़ती। गलती भऽ गेलै हमरा से बहुत बड़ा, हम नहि समझ पेलियै कल। ओ मौगी हमरा हमेशा बजबैत रहै छलै, हाँ हाँ ही ही करै छलै, आ हाँ हाँ ही ही में हूँ हूँ भऽ गेलै, बुझलह? सौंसे गाम घिना गेल। अगर खिसिया कऽ ओ मनसुखा अपना कनिया के काटिए दे, फांसिए लगा दे, कोई किछु बात करे, नहीं। तऽ जेल के जेतै। बेटा होड़ देतै ना। एकरा बड़ा चक्का- बिगी जेतन चक्का से बेच के पिसतै। दो अइतै। तू चुप रह। किया चुप? जब अपना बेटा के किया समझाबै छै तू पिए के गलती भऽ गेलै हमरा, माफ कऽ दिअ, हम नहि समझ पेलियै अहाँके। नहि हम जाने समझ अनजाने में पेलियै। बहुत ही गलती कऽ बैठलियै। एगो चीज याद रखू, एगो बहु एहन चीज होइ छै ने जे नून रोटी खा कऽ घरमे रहै छै लेकिन हमेशा अपना पति के बारे में सोचै छै लेकिन बाहर में ना संपत्तियो बेच के दो एबे ना ओतनी काल करत अहाँ संगे आ जेबी में रुपैया सदत नहीं तऽ घर पर लात मारि के भगा देत समझलिए कि ना सही बात कहै छियै घरके इज्जत घरेमे रहै तऽ बढ़िआँ रहै आ पत्नी जे इज्जत दऽ सकै है पतिके से दोसर औरत नहि दऽ सकै ठीक छै चलू जे भेलै से भेलै गुस्सा फूकि दियौ चुप्पे रह दे, आब तऽ ई ई छोड़ि तऽ देलकै हाँ, हाँ, रास्ता पर। सजम रास्ता पे एलै। बुझहक जे इज्जत प्रतिष्ठा घरे में रही सुनो ने तब मौगी अपना आरके एते इज्जत उतारै बात छलै कि बुझबे नहि सब करी। अंगनामे कर आ बुझबे नहि बुझबे नहि करियै करियै। आइ खुलता बात बुझलियै कतौ बाजऽ हल्ला नहि करऽ गाम घिना तऽ चलऽ चुपचाप।